हमरा घर में टपबाक जरूरी नहीं छौ। जखन देख पीवा के मुंह महकैते रहै छै। ओ बाबू हमर भाईजी पीबऽ वाला लोग भैयारी मनबैया कहूँ मानै छै, कहै छै कोनो बात नहीं, आइ के बाद हम नहीं पियब। ओ बाबू काल्हि बने फेर भैया पी के अबै छथिन, भौजी के वएह ड्रामा शुरू। अतेक झगड़ा एक दिन हमरा से नहीं बर्दाश्त भेल। हम कहलियै भौजी एक तऽ अपने अहाँ कष्ट में छी हे, आ हमरो कष्ट में किया रखै छी। ओ बाबू कतौ से थाकल हारल लगै छी, कहीं दरवाजा पर सुतऽ नहि दिअ। कहै छथिन बौआ अहाँ नहि ने बुझै छियै, अरे जकरा कपार में आगि लगै छै सएह बुझै छै। एकटा बाबू हमर बिना देखने सुनने एकरा से कपार जरूर से बियाह कऽ देलक, एकटा ओकरे भाय अहूँ छी, आरो बाप रे बाप सोना सन छी। हम कहलियै तऽ कोनो आब सोना सन छी तऽ हमरा से थोड़े भऽ जायत, आ जे घरवला होइ छै सएह ने घरवला हैत। कहै छै नहि नहि आब लोक दम भऽ गेल, हम एकरा छोड़ि कऽ आब चलि जायब, नहि तऽ एकरा शपथ खुआउ जे आइसँ पिनाइ छोड़ि देत। ओ बाबूके हमरा भैयाके पकड़ि कऽ अनलहुँ, कहलियै भैया अगर जे पिनाइ नहि छोड़बह तऽ घरेवाली तोरा छोड़ि देतह। भैयाके भक्त टूटि गेलै, कहलकै अरे तोरी एहि अवस्थामे हमरा घरवाली छोड़ि देतै हौ, अरे हमरा बियाहके 10 साल भऽ गेलै, हमर घरवाली हमरा छोड़ि कऽ चलि जेतै। हम कहलियै तऽ चलि नहि जेतौ, एना जे दारू पी पी कऽ एबहक आ कर्जा लऽ लऽ कऽ जे घरवालीके सधाबै छै सिलाइ मशीन चला चला कऽ। ओ बाबू जुलुम समस्या। भैया के कहलियै, भैया मानि गेला। भैया कहै छथिन ठीक छै विकास, तू जे कहै छौ ने तऽ हम जाकऽ शपथ खा लै छी, लेकिन हे कहियो कहियो कनि कनि पी लेबै तऽ कोनो दिक्कत? हम कहलियै से चलो ने भौजी के पूछै छै की व्यवस्था बात होइ छै तकर बाद ने आगू के। ओ बाबू भैया के लऽ गेलियै, भैया कहै छै हे प्राणी हे सोना, अहाँ तऽ हमर सीता छी। कहै छै बजर खसिया, हम तोहर सीता छी, लेकिन तू हमर राम नहि जिंदगी में बनबे। और बाबू एहन जुनून समस्या। हम कहलियै भौजी शांत रहू ने, अरे कहू ना ई बात के खत्म करू। भैया आई शपथ खा लेता जे आई के बाद नहीं पीता। कहलकै भंगड़ा शपथ खुआउ ने, एकरा पर हमरा विश्वास नहीं है, आई शपथ खाया काल्हि जाकर पी लैया, एकरा कहियो हमरा माथा पर हाथ दऽ कऽ शपथ खा ले। भैया हमर कहै छथिन हाँ अहाँके माथा पर हाथ दऽ कऽ शपथ खाइ छी, आई के बाद हम दारू नहीं पिए। ओ बाबू कहै छै हे विकास सुनै छी ई झूठ नहि ने बजैया? हम कहलियै भौजी सही कहै छै, आइ के बाद दारू नहीं पीता। चट दिन हमर भैया कहथिन हे सुनू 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 सुनू, ई हम नहि कहलियै जे नहि पियब, हम ई कहलियै जे सब दिन नहि पियब, लेकिन ओहन पार्टी ताटी हेतै तऽ कनि पी लेबै तऽ कोनो दिक्कत? ओ बाबू हम कहलियै भौजी कोनो बात नहि, जे सब दिन पी कऽ उलटल रहैया कहियो कहियो पीतै तऽ की भऽ जेतै? भौजी कहलखिन ठीक छै ठीक छै।